जाइए पिया जवानी हमर लुढ़ाइए देला ना एगो नचनी। है घर छै कथी है घर है कथी है घर न है। ए पप्पा, हमको कलाकार बनना है। अच्छा, तोरा कलाकार। कलाकार बने के छौ? हाँ। हाँ, रहते एनाहिते गान घुमेला से कलाकार बने? हाँ, यही लोंडा डांस करने से बन जाता है। हाँ, अब एना में केना हेतै से कह। हाँ, 4 चक्का गाड़ी रहेगा, 5 मंजिला फ्लाइट रहेगा। अच्छा। हाँ, देखते ना खेसरिया बन गए कलाकार। अरे खेसारी जे बनलै तेकरे वाला सोचै छी, ओकरा ला प्रैक्टिस करऽ पड़ै छै, प्रैक्टिस। हाँ तो सिखाइएगा तब ना होगा। कते कतऽ सिखै वाला है कतऽ? पवन बाबा के यहाँ। पवन कते रुपया ले है? 15,000। 15,000 लै छै? हाँ। 15,000 तऽ ठीक छै, चल। तोरा अगर जे तोरा वएह मन छौ गायक बने के तऽ चल। चलिए। चल, पहिले पवन बाबा जे सिखबै छै तऽ चलो। पैसा चलो ना। कते कहलौ? 15,000? 15,000 लगै पंद्रह छै। हजार हम लऽ लै छियौ। हाँ। की बोलो, कनि कपड़ा हम अपन लऽ लै छियौ। आ ऐसा पहिले देने रहता तऽ हमहूँ खेसरिये संगे ने बम्बई पहुँच गेल रही। सएह। तब? तऽ अरे ई रहिती, ई जे तू हमरा पहिले सिख बुझेने रहितो तऽ हम तोरा देने नहि रहितियौ। तू से कहल नहि छलहो ने। अरे अपने अरे लड़का ठीक ने। छै, ठीक छै, कपड़ा लिअ दे आ चलो तऽ। चलो चलो, कपड़ा चलो। लिअ। कपड़ा केना? हाँ। पाइ लऽ लेलियौ 15,000, बुझलो? चलो चलो चलो। आ ताहि दुआरे की जे चलो कनि कतऽ है पवन बाबा? हाँ, चलो चलो ना। कनि हमरा देखाबऽ तऽ। चलो तऽ आबऽ तऽ, चलो तऽ देखिए। आ तोरो अगिला सा पूरा कहिए दै छियौ, तोहो कहबहो कि जे हमर बाप हमरा कुछो नहि केलकै। आबऽ बौआ। हाँ। अरे कते दूर छै रे? ए, ओनाहिते तऽ भऽ जाइ छै, चलहो ना। कते दूर छै? आबि गेलियै। तऽ है अथी आ तऽ बौआ। चलिए। आ चलिए। अरे बौआ। हाँ। हमरा तऽ जे है से चलैत चलैत जे छौ ने, हाँ, रे हमरा डाँड़ तारा बुढ़ारी में हमरा चलल जाय आर नहीं छौ। पप्पा, वैसे नहीं ना हो जाता है। तब केना हेतै से कह ने इसमें हमरा। बहुत लंबा रास्ता सफर करना पड़ता है। बहुते लंबा रास्ता? हाँ, बहुत लंबा। अरे बाबू, हमरा डाँड़ जे है ने से धान आर हाँ। झाले डाँड़ धेने छौ। हाँ, तो वैसे नहीं हो जाता हाँ, है, बहुत भीड़ पड़ता है। भीड़ पड़ता है। हाँ। तो ठीक छै बौआ, चल धीरे धीरे। हाँ, चलिए। चल धीरे धीरे चल। हाँ, चलिए। चल, की करबो आब, जब तोहर मोने छौ तऽ चल। चलिए। ये कतऽ पवन बाबा हो? चल। हाँ, यहीं पर है पप्पा। यहीं पर? हाँ। अरे बढ़िया गाना आर गई है बढ़िया से। हाँ। तब ने सिखबी। हाँ, सिखाइएगा तब ना। हाँ, पवन बाबा नाम। हाँ, आइए। या छियै बौआ पवन बाबा के? हाँ, यही पवन बाबा। प्रणाम प्रणाम पवन बाबा, प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। चलो, हमरो एगो नालायक बेटा के कनि लायक बना दियौ। खेसारी ना है। अरे की कहो, हर समय खाली डांसे करैत रहै छै कि गाने गाबैत रहै छै। एहि कहै छै हम खेसारी नहि तऽ हमहूँ दुनिया में नाव करबै। अच्छा। हर समय एना एना करैत रहै छै। बउआ, थोड़ा इधर होने दो, बैठने दो। हाँ। बैठो दू बरमुनिया। प्रणाम पवन बाबा। खुश खुश रहो, बैठो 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 बैठो। कौन सब चीज गा लेता है? बाबा, हम तो सब चीज गाबि लै छियै। सब चीज गा लेता है? हाँ। थोड़ा एगो गाना सुनाओ तो। कोन बाबा सुनबै? तो एगो गाना गा के सुनाओ ना, कोनो भोजपुरी है। अभी भोजपुरी ना चल रहा है, नहीं तो हाँ। मैथिली होगा तो मैथिली सुनाओ, देखते हैं कैसन आवाज है तुम्हारा, तब ना सिखाएंगे कैसे कैसे सीखना है। हाँ पवन बाबा, कनि हर बढ़िया ने सिखा दियौ जे है से हमर बेटा जे है ने, एके गो बेटे है। आ, क्या गो बेटा? एके गो बेटा पहले तो है। हम सुनेंगे तऽ तब ताहि ना। दुआरे देखो जो खाय पिए में कोई दिक्कत नहीं है। नहीं, एकरा देह दशा में कमजोर छै, खेत पथार के हमरा कोई कमी नहीं। पाइ कहलकै 15,000 लगतै, ओहो देखै छियै डाँड़ में हम बान्हि के अच्छा, आनलियै। पैसा रखिए, पहले आवाज हाँ, ना देख लेते हम हैं। थोड़ा गा के सुनाइए। बौआ, एगो गाबी तऽ गाय बौआ, गाय बौआ हमर, गाबा गाबा। जाए पिया जवानी। गुरुजी, कहाँ से चला आया है? ये तो बहुत मीठा मीठा बात बोल रहा था, आवाज तो कौआ के तरह करकरी कर रहा है। तो ये गायक बनेगा कौन बोला? गुरुजी, हमर आवाज ठीक नहीं छै। अरे यार, कौआ की तरह कर कर बोल रहा है, कहता आवाज नहीं। दूसरा सुनाओगे, हिंदी में सुनाओ तो देखते हैं हिंदी में जा सके। जिंदगी है मगर ये तो आवाज गुरुजी और बेकार लग रहा है, वो तो कौओ से कौन भी तुमको बेकार लग रहा गायक है। बनाएगा यार, तू तो पागल। बाबा, अहाँ बनेबै? सपना अरे देख कोई रहा नहीं है पवन बनाएगा। जी का। वएह सिखै लए ने एलियै हन। एगो मैथिली में गाओ, मैथिली। मैथिली में गाइयो? हाँ, मैथिली में गाओ। मैथिली में केना गाबै छै? अरे मैथिली में गाओ ना, मैथिली में। अपना भाषा में। अरे अपना ई अपना आरके मिथिलांचल में ने छियै। ओ सएह वाला। हाँ। पापा हम यहाँ नहीं न रहते हैं। आ तो का जहाँ रहै छी मगर मैथिली में ने पैदा लेलही, मिथिला में। सो बात है। गाओ, हाँ। गाओ, गाओ, देखते हैं। शुरू करो ना। गुरुजी ये तो लग रहा है बोका चोदा के तरह। मैथिली में गाओ ना जी। अरे बउआ सुन, हाँ। एगो हम मैथिली गाबि के सुनाइयो, पुरना जमाना वाला, पुरना जमाना वाला एगो ए सुन। पप्पा, आय? बाप है तो बापे के तरह रहिए, आय? मेहरारू बनने का कोशिश मत कीजिए। आय? गाना गाने आते हैं। लड़का है। हाँ गुरु जी कहिए। भाई तुमको कोई नहीं बनाएगा रे, इसको ले जाके भगा। कहाँ कहाँ? ए गुरु जी हमको सिखाइए ना। अरे उठो ना, इसको ले जाके भगा उधर। अच्छा गुरु जी हम एक गाना सुनाते हैं, बहुत बढ़िया। सुनाओ सुनाओ, देख लेते हैं, यो भी देखेंगे। गाओ। गुरुजी ये लगता है इसको भगाने ही लायक वाला अरे बंदा है। भगाओ ना यार, भगाओ। इतना पच्ची कर दिया आज क्लास और ये बंद। कहाँ से आगे भाई, हम लोग के भी डिस्टर्ब कर रहे, भागो यार। सीखने क्या है पवन बाबा के यहाँ। अरे भाई इसको लेके भगाओ ना उधर, भेगो ना दोनों पर। आ, ले जाइए ना आप अपने बेटा को। अरे बउआ नहीं हेतौ तऽ कथी लए 15,000 बुरे भी चल ने घर। ए पप्पा हम सीख के जाएंगे तो यहाँ सीख से। के जाएगा तो हाँ, बेटा गाने के लिए जाएंगे। काहे ना गाता? हम सीखेंगे। बा बेटा वाला बाप, तो 15,000 रुपया हम दे। ए पप्पा, चुप रहिए आप। हम जो बोलता हूँ वही करो। हाँ, तुम। नहीं, चुप रहिए। हाँ, तुम चुप रहो ना। हम रहे हैं पवन बाबा हाँ। के यहाँ सीखने के लिए, तो सीख के सीखो ना जाएंगे। तो। दोनों के सीखो। बारे में झगड़ा हाँ। सीखो ना, पैसा नहीं, दे हम रहा सीख के है। जाएंगे। हम पैसा दे रहे हाँ, हैं। पैसा दीजिए। अरे, हाँ, पैसा दे रहा है। हम चुप तो हो जाओ, सीखेंगे। चुप हो जाओ चाचा जी, हाँ, चुप हो पैसा जाओ। दीजिए। अरे भाई नहीं कोई सिखाएगा, दूसरे यहाँ जाके सीख लीजिए, ले जाइए ले जाइए। अरे क्या बोले? नहीं गुरु जी हमको सिखा दीजिए, अरे भाई दूसरे जगह चल हमको जाना। कलाकार बनना है। हम नहीं बना पाएंगे कलाकार। चाचा गुरुजी, आप अपने आप बेटा सिखाइए लेके ना। चले नहीं, जाइए नहीं, यार, हम गुरुजी, लोग के भी गुरुजी, डिस्टर्ब हो रहा है। है गुरु जी। अरे भाई पैर इसको पकड़ पकड़ के के ले गुरुजी, जाओ, झीक के ले हमको जाओ। सिखा गुरुजी के क्या कर रहे अरे हो यार, बाबा? साइड हो जाओ, साइड हो जाओ, साइड हो जाओ यार, गुरुजी का ए, भैया 5 गुरुजी, मिनट में। हमको सिखा दीजिए, इसको हमको कलाकार बनना भैया है 5 गुरुजी। मिनट अरे पहुंच। भाई, हम- चलो हम यार, ही छोड़ देते भागो हैं यार, भागो, इधर- गुरुजी इधर- के डिस्टर्ब मत करो यार, हम अरे, लोग हमको के सिखा दीजिए। अरे भाई अपने इसको तो पकड़ बनोगे के ले नहीं, जाओ। हम लोग के भी नालायक बना दोगे, भागो। नमस्कार नमस्कार दर्शक बिन, हमर कॉमेडी अगर अच्छा लागत तो लाइक करू, सब्सक्राइब करू और कमेंट करू। हमरा चैनल के नाम छे अपना कॉमेडी। अपना कॉमेडी। जय मिथिला, जय मैथिली।